कमा के मन से चलि आब, तब सबके फेर कलाकारिये करब। की साथी सब, एक बेर विदेश जेना जरूरी, पैसा कमा के ठाठ भऽ जेबै। जो आब बोरा में कस पैसा लगा ना से वो ना तो नहीं मालूम है। मेहनत करऽ पड़े है। अइया के पसीना नहीं एरी दाने निकलित रहे छै। कोन एरी दाने यो? तीनों दिन न सकबे एरी ई जे काम होइए काम ना के बात से पूरा होइए रहै छै, ना। सीज गेल रहै छै जूता लगा के। हम सोचि काम के बात ना है जे एक टाइम के वैल्यू होय छै। 8 घंटा 9 घंटा 10 गेल है उ। गाछ देखियो, हम सब मारल जाइ छी रूपचंद जी के, हम झाड़ू लेने पिरिया लेने। ई देख लियो हमरा पास कथी रड। तोरा पास कथी छै? फासु। उठे नहि सकै छी। हम उठे ला नहि सकै। एकरा डाँट टूटि गेल है। छै। और ओतऽ सीन होतै आब, और हमरा सबके मारि पीट वाला छलै तऽ जाइ छी रूपचंद के पूछि दे। ओतऽ सीन होइ है। ओतऽ ई सब तमाशा देखऽ वाला लोक सब भेल। तोर बच्चा छौ? ई हमर बहिन छियै। ओ बहिन छियौ? गाय जकर बहिन ही मिलै देखियौ। छौ हमरा जकाँ फेस? जी जी बिल्कुल। बिल्कुल। औ हमरा सबके सीन भऽ गेलै। एतऽ हटू नहि यौ। ओतऽ रूपचंद जी के सीन होइ असगरवा जी के। और हमरा ब्लॉग के द्वारा एगो चीज अहाँ सबके हम कहऽ चाहै छी कि जे जे आदमी असगरवा एंटरटेनमेंट चैनल के सब्सक्राइब नहि केने छै, ओ सब सब्सक्राइब करि लेब। हमरा सबके नया चैनल भेल, ओहो पर किछु दिन बाद वीडियो पड़त, तऽ अगर अहाँ सब देखऽ चाहै छी, वॉच करऽ चाहै छी, तऽ ओहि चैनल के सब्सक्राइब कऽ लेब की। हाँ, लाइक शेयर सब्सक्राइब और वॉच कर दिए। सब चीज कऽ देबी एके साथे, दालि भात खिचड़ी पिचड़ी सब एके। हमरा सबके जेना ई मस्ती मजाक अहाँ सबके ओ सब चीज सब चीज सब दिना देखै ला मिलबे करत। और ई वीडियो सब एते चैनल सब पर बीता पड़े है, देखै छी, तऽ असगरवा एंटरटेनमेंट पर सेहो पड़तै, तऽ अहाँ सब सब्सक्राइब कऽ के राखब ताकि वीडियो पड़िते मोबाइल में धाइ धाइ नोटिफिकेशन सबके चलि जाय। और इहे विनती करै छी कि सब कोइ करबे टा करबै। ओ चरणपुर वाली सजमनि बेचे है, के सब लेब? सजमनि लेबै ये। ए 100 कते रुपया में ई, 200 में ई। ई रेघा वाला सजमनि है, ई बिना रेघा वाला सजमनि है। तऽ कोन सजमनि नीमन खाओ है? आय। कोन नीमन? जी। तऽ के के लेब? सजमनि लेबै ये। आधा हमरा दिए। शूटिंग पर चलती फ्राई, शूटिंग में फ्राई चलते। सिंपल सा बनायब तब हमहूँ बहुते बहुते खायब। और दू दू ओतऽ बहुते सजमनि छलै, ए कुसे तोड़ि कऽ लबै है। तू हमरा से किन ले। सब सजमनि लूटै है। एगो ऊ लेलकै, एगो ई लेलकै, एगो वाह अजय भैया के। साथी सब ई भेल जी के अतै होतै बियाह शादी आब किछे दिन में। भेल अहाँके मणि मंडप मणिपाल, जे अखन जे मरबा है ने रियल, एहि जे रियल शादी भेली सीता जी के राम जी के, तऽ ओकरे अखन बनि रहल धर्मशाला बनी है। लड़का पक्ष के लड़की पक्ष के बीच में मरबा बनी है, जे बियाह शादी करे लागी, तऽ जिनका जिनका फ्री में शादी बियाह करे के रहत अइया चलि आयब। चलि आयब। विवाह पंचमी में निःशुल्क विवाह होइ छै, तऽ जे नहि कयने छी से एहि जे कऽ लेब। चलि आयब। सजमनि लुयै साथी सब, के सब लेब सजमनि? देखियौ ताजा ताजा अपन बाड़ी के काटल सजमनि है। और ई सजमनि लेलकै यऽ खाय के लागी, हमरा सबके लागी। और ई पूजा दीदी बेचबो केलकै यऽ, ओकरा बाड़ी में से हमसब कितना रुपया में लेली? रियल रेट कहियो कि फेक? रियल कहू ना। रियल 100, 100 में देलकै ई सजमनि। देखियौ। आ फेक? फेक 50 रुपया, फेक 50 रुपया। आ अखन हमसब छी शूटिंग में, और शूटिंग में अखनी ओतऽ ओकरा सबके सीन होइ छै। हमरा आ लक्ष्मी के मतलब मरनी के सीन भऽ गेलै। ओतऽ देखियौ ओ आदमी के की कर रहल। हेलो हाय गाइस, हम छलिए दूसरे प्रोसेस में। सजमनि कीन है सर? कते में कहै छियै? 140। ए झूठ बाजै छौ, 100 में दए देतौ। हाँ। नहीं नहीं नहीं, 140 में सर बिक्री नहीं है। छोड़ दियौ, छोड़ दियौ, ओना तो सजमनि खाइ छी तऽ हमरा पेट झरऽ लगैया। जी हगैत रहू आ टॉयलेट। पीछा में आबै छौ ओकरा बेच ने। सजमनि फायदा करी की? लेबै सजमनि? कट पे देबै? 140। 120 में तऽ कुत्ता ने पूछी। 100 रुपए। कुत्ते छी की? 100 रुपए छी तब ने। 100 रुपए मांगो। कुत्ता। ई सजमनि, ई सजमनि 150 रुपया लिए ला आदमी तैयार होते के लगी अपन बाड़ी के है। ई इंसान की जाने है के महत्व। हाँ, कोनो भी सजमनि केकरो बाड़िए के रहै छै। ना तऽ ओहिमे सुइया देल रहे है। ए टाइम में कथी देले में? एहिमे मल सब देले है। गुड़ देले। गु तऽ हर चीज में पड़े है, कोन बात है? धान जो रोपी तऽ नहीं पड़े है? आदमी के गुण कहलिए, गाय के भैंसी के कहलिए। गाय भैंसी के गु पड़े है, ताहि द्वारा ते हेल्दी है। एकरा तऽ देबे नहीं करबी आब हम। ना दे। आब हम अपने खेबै आ सबके खेबै, महेश के नहीं देबै आ नहीं अमर दाजू के देबै। हाँ, ठीक कह। या बरियाती जाइ है, मरनी के बियाह के बरियाती सब जाइ है। 1 2 3 4 5 6 गो है, 6 गो है। ई बरियाती तोरा बियाह में तो फिर जाय घुर के। देखी। पसंद पड़ले। मरनी नहीं पसंद पड़ल अहाँ सबके। ई मरनी के दीदी भेल, एकरा पसंद कऽ लिअ। कोई न पसंद कलको, कोई न पसंद कलको। कनी जकरा जकरा मुर्गा खाए के होत से पिरारी से कब रहल से पिरारी है, पिरारी से पिरारी में पूछबे फार्म कतऽ है तऽ फार्म देखा देत। और ई तऽ मुर्गा नहीं खाए है, हम मात्र खाए छी खसी पार्टी मुर्गा पार्टी। और तू कथी खाए छी गे मरनी? मुर्गा, मुर्गा लवर, मुर्गा लवर, ई खसी लवर। सो जकरा जकरा कांटेक्ट करऽ के होत, लिए के होत हमरा, मतलब ई तऽ कांटेक्ट कऽ लेब अहाँ सब। और एकरा एगो बात पूछी छी, आब तू हमरा ई कथी कहै ई बात कह, आइ एते सिंपल केला छी? की कहू, डायरेक्टर साहब कहलकै। डायरेक्टर के बंठा किलो घोड़ा। सब डायरेक्टर साहब कहलकै जे अहाँ सिंपल गेटअप में आयब, तऽ हम तऽ सिंपल गेटअप में चलि अयली, लेकिन जे स्टोरी शायद सोचने छली ओ स्टोरी नहि होइ है ठाम के लऽ के, शायद चाहे कुछ और के लऽ के। स्टोरी में देखियो, एकरा कहलकै डायरेक्टर जी सिंपल गेटअप करा, एकर ब्लाउज देखी हैवी, साड़ी हैवी, मंगलसूत्र हैवी, कान में का हैवी, आ खाली आईलाइनर नहीं कइने है, वही से बुझाई सिंपल। इतनी चाही के इतने चाही, लेकिन कनी औरो अपने मेकअप करतिए तऽ ठीक रहते। जी भेलै, एते बड़ाइ नहि करू। तो सभी मरनी है आ जाही चेंज करे आब। आ ई भेल उच्छनपुर वाली जर्नी जे हमरा सबसँ बड्ड जरिया। और फिलहाल तऽ मरनी एलै चेंज करऽ के लागी। आब दूगो स्टोरी कऽ के हमसब बैठल छियै, तकर बादमे दोसरो स्टोरी होतै, ओहिके लागी कनि मनि चेंज चाही। हमसब तऽ मौगीमे ढलि गेल छी, आब आब नहि मन करे लव सीन सब करैके, लड़की बनैके, तऽ एहिमे घुसि गेलै मरनी जी। आ आब तऽ बैठल छी हम दुनू गेटकी। आ गेटकी बनल छी, बरियाती लऽ कऽ अयती, बरियाती लऽ कऽ ओकरा जेबै। आओर तकर बाद कुछ सीन कटाइत तऽ हम ओ सीन अहाँ सबके देखायब। और तकर बाद देखियौ।